एकलौता बेटा तोरा अहिना धलियो गे। तोरा अहिना धलियै। एक बेर हमरा पर हल्ला करथिन सब दिसन से। मोहतरमा, ई घर में खिचड़ी पकेला से, आंगना घर चिकनेला से किछु नहीं हुआ वाला छै। पूजा तोहर तखन होतो ओहि घर में, पूजा की पुतोह तोरा हम तखन मानबो जहन जे ओ 1.5 लाख रुपैआ आ हमरा बेटाके ओ फटफटी की कहै छै बुलेट तोहर बाप लऽ के चलि अतौ ने, तकरा बाद तोरा हम पुतोह खाली मानि सकै छियै। मोहतरमा, तू हमरा घरके ने पद्मिनी नहि बनि सकै छै कहियो, बुझलियै? एहि लेल चिकनाबऽके कोइ जरूरी नहि छै। फोन उठा, अपना बापके फोन कर कि हमर घरवाला बुलेट मांगै छौ आ हमर साउस 1.5 लाख रुपैआ जे बाकी छौ से मांगै छौ, ठीक ना? माँ, हमर बाप कतऽसँ अहाँके रुपैआ देत? भीख मंगतो, कर्जा उठत, बहुते किस्ती बटाइ छै, कही ना किस्ती उठा लेता, तकरा बाद ओ कमा कमा भरैत रहतौ ना। हमरा बेटा के एक बेर बुलेट आ 1.5 लाख रुपया हमरा भेट जाए, तकरा बाद तोहर बाप मारौ जरौ हारौ, हमरा कोनो मतलब नहीं है, ठीक छै? हम हिनकरा गोर लगै छै। एक तऽ भगवान बचपनमे माय छीन लेलखिन, दोसर कोनो भाय नहि छै। जाहिमे बसल छै हमर बाप ओहो सरकारिए जमीन छै, आओर एहि उमरमे बुढ़ापामे हमर बाप कतऽ जेतै कमाइ? ना ना, तऽ किछो छिते नहि छौ ओकरा लग। तऽ बेटी जन्माबऽ के जरूरी रहल बाप के? तोरा बेटी जन्माना जरूरी रहल? बेटी नहीं जन्मैतियो ने, बेटा जन्मैतियो, 500 रुपया महीना से दिल्ली बम्बई से पठैतियो। नहि। बेटी जन्मेने छौ हमरा घर में, हमरा बेटा से बियाह भेल छौ ने। तोहर जे साकार छौ, तोहर बाप किरनी बेच के दौ, चाहे ओ घरारी बेच के दौ, जे कऽ के दौ, हमरा ओहिसे मतलब नहीं है। हमरा बेटा के बुलेट चाही, हमरा 1.5 लाख रुपया चाही, ठीक ना? आ बेजा में नहीं जे घुसै छौ ना, तऽ हमरा घुसाबऽ अबैया, बुझले? अगर हम तोरा परिच के घर में आनले छियै ना, तऽ घर से कैसे हमरा दूर करऽ के छै आ दोसर के लऽ अबै, तोरा से नीक के लऽ अबै, की बुझै छै तू? जल्दी फोन कर आ पाइ आ बुलेट आबऽ के चाही, नहीं तऽ बुझिए कि तोहर अंत भऽ जेतौ बहुत जल्दी। एहि घरमे तोहर सुख श्राद्ध भऽ जेतौ, 11 आदमी के खुआ के हाथ धोआ देबो। जल्दी कर, ठीक छौ? हम तऽ एतबे स्वागत केलियै। हुआ छौड़ा जेतौ ने, ओकरा बुलेट के जे ओ निशा पगलपन ओकरा सवार होइ छै, तऽ ओ हमरो नहि बक्सै छै हमरो। की भेलो मैं? हाँ, देखी हुआ। मैं? हाँ। की भेलै? बुलेट लके कहिया आबे एकर बाद? बाप आ मोहतरमा से पूछी तो। गे। सरकारी जमीन में हमर बाबूजी रहै छथिन ना, हमर छोटे में मरि गेलै, भाय नहि छै हमरा, हमर बाप सरकारी जमीन में रहै छै, तऽ बेटी किया जन्म? बेटी हमरे सब हम घरमे कुछो बियाह नहि जानै छी। बाप के तू हाँ? फोन केली बुलेट ले? हाँ, हमर बाबू कतऽसँ देत? आ से दो, चाहे घर बेचो, चाहे जमीन बेचो, चाहे घरारी बेचो, चाहे अपने आप के बेच लो। तोहर सुख शांति खा के सुतला केवल एहि घर में तब तक जगह छ जब तक तू एहि घर में बुलेट आ पाइ मंगवा लेबे। जल्दी फोन कर। तकरा बाद ले तो फोन कर, ले पर मोबाइल। तोहर उ करबो ना। फोन कर, फोन कर। जे कोनो सास फोन अपना कर। पुतोह के साथ नहीं खेले होते। फोन कर, जल्दी फोन कर। देखै छै के लगबै छी। टिपना लो, नहीं जा। लगा, टिपना लो। लगा। कोनो भीख नहीं मांगे छो, दहेज के रुपया मांग रहल छो, दहेज के बुलेट गाड़ी मांग रहल छियो। बाप रे। की भेलो? बाबू के मोबाइल बंद आबै छै। ओ बंद आबै छै? खा के बहक पता सुतल होतौ खटिया पर। छोड़ ना। ओकरा टुनकी नहीं ओइ नहीं बात उठै खत्म छै। कर, बात खत्म। महारानी के डोला में चलि जैतियै। बात खत्म बुहक कर। पोता। मोबाइल ना बंद चैन है। से सारा दुआ सुतल है, 1.5 लाख रुपया एगो बुलेट हमरा बेटा के साकार के चैन से सुत, ओकर नींद हराम नहीं कऽ देलियै तऽ हमहूँ सुन बाप के सात बेटी रन नहीं। तोर बीपी हाई भ जाओ तू सात हाँ? रन चल। मोबाइल स्विच ऑफ कर। चल नहीं राखे, चल चल, झोरा झपटी दी, झोरा झपटी दी। झोरा झपटी कला दिए रे, अहिना जग धोची के दलमक निकाल। देखियौ, हमरा नहि भेजब। अहाँ सबके कहै छी ने, कतऽसँ हमर बाबू देत? कतऽ जा, अहाँ से दऽ धो अहाँ से। जेबही आ दऽ देतौ, निकाल। जो निकाल। धोछी के जलमल के 1.5 लाख रुपया, 1.5 रुपया छै जे छोड़ देबौ। दोबारा फिर हमरा घर में कदम नहीं रखिए। पैसा और बुलेट दोनों साथ में लके या तभी हमरा घर में आई। नहीं अतै तैयो राम राम। सुन ना। अतै तैयो बाबा। सुन ना। पूछी ना किया। किया? नहीं अतौ तऽ नीक जकाँ तोरा गाँव वाली कहलकै, एकटा ओकर भतीजी छै, हाँ। 4 लाख रुपैआ दिअ वाला छै, एकटा बुलेट, बियाह कऽ देबौ। आ अतै तऽ लऽ के अतै। हाँ। हाँ, चल खाना खो, हम चाची दिया बैगन बिया लाल छी रोप दै छी। ठीक है, ठीक है, ठीक। ले। किया जाइ छियै की भेल जे देखती न हमर बाबू कुछ पैसा पैसा गछने छै एगो गाड़ी गछने छलै हँ नहि दऽ पहिले और अहाँ सब तऽ जानिते छियै हम गरीब दुखिया घरके बेटी छी ओहि लए हमर सैं और हमर सास दुनू हमरा मारि कऽ भगा देलकै ए हुनका पैसा सबके कतौ लऽ दऽ देबै तऽ ओकरा सबके जी भरतै आँय कहाँ जाइ छी? आनै लए लैहर लैहर जाइ छी बाबू लग। किया कानते जेबै तऽ आरो अहाँके माय सब दुख हो जायत आँय पाइ नहि कौड़ी सब माय अहाँके नहि माय छै हमरा बाबुए छै माय गुजरि गेल बचपने में हमर माय मरि गेलै ना कोनो भाय छै एगो असगर बाबू छै ने घर में एगो कहाँ हम सबके छलियै। देत ओकरा सबके सोचैके चाही ने जे मिले ओहिमे खुश रहैके चाही की कहियन दीदी हमर तऽ डेग नहि उठै छै नैहर के लेल हमर सबके देखै छियै कहाँ कुछो चलतै फेर रहै छै कि नहि रहै छै जाइ छियै दीदी जैथिन अच्छा से जाय यौ मंगला बुआ हाँ चाची की भेल अरे कतऽ जाइ छियै यौ कहीं ने बस एम्हरे जाइ छियै घूमे हे सुनू ने हमरा बौआ के बियाह ठीक भेल छलै बुझलियै हाँ आ ओहिमे एगो बुलेट देलकै हन कहलकै हन जे बुलेट आ सोना चांदी के तऽ कोनो कमिए नहि छै आ हमरो बेटा तऽ हरदम गाड़िए पर उड़ैत तऽ देलक तऽ हम कथी करू हम नाच करू कि ओ बुलेट पर अहाँ चढ़ब अहाँके बेटा चढ़त आ पुतहु चढ़त हमरा कथी सुनाबै छी अरे तऽ एना किया बजै छै देलकै तऽ खुशी होत ने हमरा दूसै छी कि हमरा नहि देलकै तऽ ओहिके मजाक उड़बै छी हम किया दोसब एना किया अहाँ बजै छियै देल तऽ अहाँके सुख होत कि हमरा सुख होत सुख होत हमरा एली हन सुनबे लए किया अहाँके जले सुनबे हुए पर लए? नमक छिड़केला तू एली हन तऽ लोक लोक कहै नहि छै समाज में दै छै तऽ समाज में कहे ला आबे हमरा दोसर के कहे- जे गांव घर में कहबो लेकिन हमरा नहीं कहल करू तऽ किया नहि कहब अहाँके नहि कहब तऽ कथी लए? बुलेट देलकै बेटा के सोना चांदी देलकै रुपया पैसा सोना चांदी देलकै हन पाँचटा पान देलकै हन चांदी के पाँचटा सुपारी देलक देलकै तऽ हन। अहाँ के मुबारक हो अहाँ के सुख हो अते हमरा नहीं सामान हो दुनिया जहान पूरा हमर घर भरल है बुझलियै हाँ तऽ अहाँ के नीक लगत हमरा ना हमरा ई सब बात नहीं सुनल करू 5 लाख बुझलियै ना? रुपया हमरा बेटा के तिलक में देलक हाँ तऽ गिरत रहब थूक लगा के बुढ़ारी में काम ही है चुप ना कथी बुढ़ारी में कथी काज है तऽ आब तऽ नहि काज लोग बाल बच्चा जनमे है जनमे अहाँके हम टोके लागली के? अहाँके हम टोके लागली? नहीं टोके लागली जे बीच में आबै छी टोके ला। जुलुम भगा जाइ जुलुम भऽ गेल। छी तखन हर घड़ी खाली अथी करते रहै छी अथी करैत रहै छी अथी अथी करे है हरदम लड़क बाजे रहे है लोग खुशी नहीं ककरो देखै छै जरनी आ कहाँ के रे हमरा के जरन अहाँ के जरन हम केला जरन बिया हां तऽ जरबे करे अहाँ के जरन होइया हमरा चिल्हाबे लाबै छी जे हमर बेटा के ई देलक ओ देलक ओ देलक चिढ़ चिढ़ो खूब नहीं छेबै छियै ना, अथी करै छी। टोल पड़ोस के लोग आना छै चिढ़ाइत रहै गाँव घर में केकरो झगड़ा लड़ाई होय कुछो होय तऽ टाली मारते रहे आ मुस्काइत रहे हंसते रहे बड़ नीक होइया बड़ नीक होइया हंसते ना लोग ना कांता बैठ जाओ अहाँ से मुँहे लगन बेकार अहाँ से मुँह के लगा तऽ भाषण खाली दै है आगा के छै शनिचरी गए ये बाबू बाबू की भेलो किया करने छौ बाबू की भेल आ अचानक तू ओतऽ मेहमान कहाँ छथुन ऐ असगरे एलिया काने किया छौ की भेला की भेल बाबू बाबू तू ऐसे बढ़िया हमरा कतो भीख मंगा के आधा देता रहा तो भीख मांग के खेती तो कम से कम खुशी के जिंदगी जीती रहे की भेल दुनिया के नजर में हम सुहागन बनल छे हमरा पति या सास या सब है, लेकिन सुखक लेल हमरा लग केओ नहीं है बाबू आखिर बात की भेलै जे घर छोड़ि कऽ तू एलह किया ऐं आन बेटा अबै छलह तऽ पाहुन संगमे रहै छलह की भेल बाबू हँ तोरा हम पैर पकड़ के कहै छियै ओकर जे गछने छौ से तू दऽ दो हमरा कहियो नहि सुख चैन मिलैया ओहि घरमे ओहि दहेजके खातिर ओहि गाड़ीके खातिर रोज मारि खाइ छी रोज उठैत बैठैत हमरा 10 गो आशीर्वाद मिलैया बाबू। बौआ, की करिए, तोहर बियाह नहि होइ छल। बियाह करऽ के लेल जे जखन तोहर देखा सुनी भेल छल तऽ हमरा मुँहसँ निकलि गेलै जे गाड़ी देब, गाड़ीके मांग केने छलै सएह ने। लेकिन बौआ, हम कतऽसँ गाड़ी देबै, कतऽसँ? ककरोसँ कर्जा पैंच मांगऽ जाइ छी तऽ एकेटा बात कहैए है कि तोरा लग तऽ किछु छेबे नहि करऽ, कतऽसँ हम पाइ देबऽ? आ पाइ जे देबऽ तोरा हम गाड़ी खरीदै लए तऽ पाइ कतऽसँ वापस करबऽ? कह बेटी, हम की करिए? हमरा मुँहसँ तऽ निकलि गेल। बाबू। तू तऽ जानै छौ बेटा माय बापके जे जहिना लेलहा ऋण अगर ककरोसँ लुका नहि छै तऽ उमर तो दम तक नहि छोड़ै छै, तहिना मुँहसँ निकलल वचन अगर बेटीवला निकालि दै छै तऽ मरतो दम तक ओ बेटावला ओहि चीजके नहि छोड़ै छै। चाहे तू मरि जाओ, चाहे तू भीख मांगो, चाहे तोरा किछु भी हेतै, लेकिन ओ लेबे टा करतऽ। हम नहि बुझै छलियै जे तोहर साउस एते जे छै से कसाई निकलतऽ। हम तऽ बुझलियै जे समय पर सब बिसरि जेतै। आँय? तोहर व्यवहार से, तोहर संस्कार से, तोहर जे हम गुण देने छियऽ, जे संस्कार देने छियऽ, ताहिसँ सबके दिल जीत लेबऽ। एहन किछु नहि होइ छै बाबू। अगर जकरा घरमे अगर संस्कार रहै छै ने ओकरा घरमे नहि, लेकिन जे जे राक्षस रहै छै, जे बेटीवलाके दर्द नहि समझै छै, जकरा कोखिमे खुद बेटी नहि छै, ओ की जाने गेलै अगलाके हाल। बाबू हम कल जोड़ै छियै, अगर बेटीके जिन्दा देखऽ चाहै छौ तऽ कुछ सोचऽ बाबू। बेटा, हम ओना तऽ मजबूर छियै बुझलऽ, लेकिन तोरा एना नहि अयबाक चाही। अच्छा तू जा, जा घर जा, हम देखै छियै, हम कोनो कोनो उपाय करै छी। बेटा जा। ठीक। जा, किछु बजतह तऽ मुँह नहि खोलिह, बुझलऽ? मुँह नहि खोलिह। हम अबै छी, हम समझा बुझा देबै। जा घर जा, घर। ठीक छै बाबू। खूब खुश रह, जा घर जा। हे भगवान, हमरा मुँह से की निकलि गेल? हम नहि बुझै छलियै जे लोग दहेज के लेल अति दानव भऽ जेतै, मानवसँ राक्षस भऽ जेतै। अरे, सबसँ बड़का धन तऽ हम जे ओकरा घरमे देलियै। बेटी धन जे पुतहु बनि कऽ दोसर घरमे जाइ छै, ओहि घरके सजबै छै, संवारै छै, ओहि घरके वंश बढ़बै छै, तकरासँ बढ़ि कऽ मोटरसाइकिल, गाड़ी, सोफा आ गहना जेवर हेतै? नहि भऽ सकै छै। लेकिन ककरा बुझबियै? देखै छियै, कोनो जोगाड़ तऽ करऽ पड़तै, लेकिन करबै कतऽसँ? हैं? ये मैं हाँ। कहाँ गेलै? बाहर निकल। की कहै छै? तू हमर दोसर बियाह करेबा कि नहि करेबा, से पहिले बता। की भेलौ? सब जगह हमरा हिम्मत आइ होइ है, सब दू से यहाँ से है मौगी मिलले मोटकी मसुमतिया से उलहन पड़ता हमरा दे चल के हमरा बेटा के बुलेट देलक, ई देलक, ऊ देलक, हमरा चिढ़ाबै छलै कहि के। बे तऽ मौगिया गेल छै, बुलेट आ पाइ लेके अयबे करतै। की तोरा बुझाइ छौ कि दोसर बियाह बेटीके ओ करतै? एतबा एतबा पाइ लै एगो बुलेट आ 1.5 लाख रुपैआ ओ लैए के एतौ, देखिए तो। सुन न मैं। हाँ। ओकर बेटा बुलेट पर चढ़ते घूमते तऽ हमरा नहि नीक लगते। तोरो मिलतौ, नहि मिलतै तऽ ओकरा छोड़ देबै, बने चलि गेलै बाप मतारी ओतऽ। तऽ हम बुलेट नहि लेबो, हम चारि चक्का लेबो। दोसर जगह तू रिश्ता सेट कर आ चारि चक्का से हम घूमबे पूरा गाँव में। 4 दिन पहिने देखी ना, तकरा बाद तऽ तोरा नीक घरमे करबे करब बियाह। एहन ओहन बात छै? एकलौता छै, एकलौता। हँ। आ ई घचिया की बुझलक? फाव फाव में बियाह भऽ गेलो से बुझै छै? बुलेट नहि लऽ के अयबही तो? तू नहि बुलेट आ बुझै छी 1.5 लाख मैं। रुपैआ तऽ हमरा रातमे सुतल रहै छी से नींदमे हमरा माथा पर एगो घूमैत रहैया बुलेट आ 1.5 लाख रुपैआ। तू नहि बुझै छी मैं, मौगी हमरा तते बात कहलको, तते के? हमरा अथी कहलको। कोन ओकर मौगी नहि हो घचिया? गेल, ओकर बेटा के जे बियाह भेलौ काल्हि परसू में। दे से बढ़ के तोरा भेटतौ, टेंशन लै छै। आ ओहि धोछिया के तऽ हम देख लेबै रस्ते पैरे, झोटा धरबै आ पोटा बहाबऽ लगबै। तो की बुझै छै? या गेलौ हन लेबै। हे, कनिया चलि एली, देखिए। खाली अकेले में बेग कता छोड़ देली पाई वाला? बुलेट माथ पर लतै, पागल छै तऽ सरद बाप तो बाप लके अबै छथि, बाबू पाछा जात। कनिया लके अबै छथि, पिकअप पर होतै बुलेट। आते होते माय, आबिते होते। खै बाबू के चलबे नहीं ना आबे है, तें दुआरे कहीं पिकअप पर लोड कऽ के लाबे। ओ आ पाइ तऽ 1.5 लाख रुपया कोनो जेबिए में घुसा हाँ, देने हाँ, होतै। हाँ, सुनू ना, कहलिए कुर्सी उर्सी निकाल के रखियौ आ कहलिए एगो थारी में फूल, अच्छा सिंदूर सब किछु। दूब नया धान। गाड़ी जे अबै छै तऽ ओकरा लोक की करै छै जे पूजै छै ने। हँ, तकरा बाद दुनू साइड चलि जायब कतऽ? हाट घूमऽ। हँ, ओहि बुलेट पर, फटफटी पर चलि जायब हाट घूमऽ। बाप रे बाप, हमरा बेटा के श्रद्धा पूरा। पागल छी मैं। कतऽ तक बाबू पहुंचल हे माय, सबसे पहिले हम बुलेट से जेबै उच्चैठ धाम, उच्चैठ भगवती तर ओकरा बुलेट के बौआ पूजा हमरो करेबै। पाछा में बैसाली आधार कार्ड ला कहने छै। हाँ, हाँ, ओतऽ तोरो जे बेटा उतरबै आधार कार्ड ला तऽ लोक दुनू गोटा घूमबे आ जाबिया गांव में निकलबे तऽ कहतै फट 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 पूरा गांव के गनगना देतै। एहन ओहन बात छै। बाजै किया ने छियै? कतऽ तक बाबू पहुंचल छथि? ए बोलू ना। नहि देलकै बाबू किछु। की कहली? नहि देलकै। नहीं देलको तोरे बाबू? तो नहीं देलको तो तू घूर के कथी लाल ही गे? नहीं देलको, घूर के कथी लाल ही? कथी लाल नहीं देलको तो? तोरा कहने छलियो ना कि जब तक पाई और बुलेट नहीं देतो तब तक तू हमरा घर में नहीं टपिया। के करको हमरा घर में- के करको हमरा घर में टपेला? के करको टपेला? कुरु, एना नहीं होता है, एना नहीं होता है बउआ। गे चुना छा एकटा बुलेट ला आ 1.5 लाख रुपया ला हमर आशा लाग लाग जाइए आ तू तोड़ि दै छै। आशा लगबै छै तू तोड़ि दै छै। की बुझै छै हम तोहर भौजी छियै? मजाक करै छै? हमर बेटा तोहर सैं छौ कि तोहर देवर छौ? ओकरा से तू मजाक करै छही? तोरा बाप के अपना बेटी के जान प्यारा नहीं छौ? की बुझै छै तोके? एकरा नीक से दे। सुन, एकरा खत्मे कर दे। एना नहीं होती। एकरा धर। लड़ा से लड़नी। धर धर। छोड़ दिया। छोड़ दियो एना ना। नहीं छोड़ दियो। तोरा जब तक टक के बौने तब तक हमर दोसर बियाह नहीं होतौ। नहीं तो जब तक तू जिंदा रहबी तब तक हमर तू न बियाह होय देबा, नहीं हमर कोनो शौक फरमान पूरा कर देबा। नहीं भाई, छोड़ दिया। तो की बुझै छी? छोड़ दिया माय। छोड़ दिया गे। तोरा तो आरती उतारती है जो तू बुलेट ला के 1.5 लाख रुपया ला के आले थे। तोरा तो ई ससार, तोरा ई ससार, नीक जकाँ ससार बुझला। नहीं भाई। छोड़ दिया। एकलौता बेटा तोरा अहिना दलियो गे तोरा। बौआ। हाँ। कनि तोहूँ समझबिहक, बुझलहक? जाइ छै ने, कहबै ने। हँ, ओकर साउस जे छै ने, हाँ, वएह कसैया छै। एते कसाइ छै से हद से फाजुल छै। अगर ओ अपना बेटाके समझेतै बुझेतै तऽ बेटा कतहु नहि बुझतै? बुझबे करतै। लेकिन कोनो बाते नहि बुझै छै। खिचला छल। अखन के समय में गरीब से गरीब के बेटा के एकटा बुलेट आ एकटा कथी कहै छै 2-4 लाख रुपैआ भेटै छै आ 1.5 लाख रुपैआ एकटा बुलेट हम मंगै छी, कोनो बेसी मंगै छियै? आ ताहि चलते जान गवाओ पर लागल छै। कोनो बात, हमर कोनो बेटी छै तो चलि जो टुनकी में, हमरा से कोनो मतलब नहि छै। छोड़, बेटा के बात दोसर खतम कर बियाह लगाए। दोसर बियाह। तोरा ई तोड़ दे, ई तोड़ दे। लाठी ला, लाठी से मार। ला, ला, लाठी से मार। देख है। हाँ, आइ तोहर अंतिम अंतिम तोहर लास्ट समय हो, लास्ट समय तोहर। आब एकर लास्ट खत्म में करै छी। बाप रे बाप! जुलुम करि रहल छै। लाज हेबाक चाही अहाँ सबके। हैं, कहू तऽ, हमरा तऽ बेटी जे जे कहै छल तऽ हम बुझै छलियै जे अहाँ सब एते निर्दय नहि हैत। हैं? खोल बा, खोल। तऽ बेटी जन्मेने छी तऽ साथे साथे धनो ने उपार्जन कयने रहिती जे बेटी के पाछू पाछू जब नसीब में बेटी आबि गेल तऽ सोचू कि ओकरा पाछू पाछू धनो हमरा चाही, कियाकि जाहि घर में देबै तऽ बेटी के पाछू पाछू धनो दिअ पड़ै छै। तऽ अहाँके बुझल नहि रहै? आँ, अहाँके बेटी के खूबसूरती के लेके हमर बेटा चाटत? अहाँ बुलेट नहि देबै या पाइ नहि देबै तऽ लऽ जाउ, लऽ जाउ। अते कसाइ छी अहाँ? भगवान अहाँके कोई भगवान अहाँके कोई बेटी नहि देने अछि की? हैं? रे, बेटी जन्मेले रहितियै तऽ सोच लेने रहितियै ओकरा लेल कि ओकरा दिअ के जे छै से पहिने सोच लेतियै। अहाँ जकाँ भिखारी नहि छै कि खाली बेटी जन्मा लेलियै, बस भऽ गेल। जा, लऽ जा, लऽ जा। अते बड़का धन अहाँके हम देलहुँ हँ। कथी धन? कथी का धन? बेटी ककरो कोनो दऽ दै छै तऽ ओ धन नहि दऽ दै छै। धन हमरा चाही, हमरा बेटाके बुलेट चाही, हमरा पाइ चाही। आ नहि देबै यदि हमरा? अहाँ के छी टुक टुक के बजने जाइ छी? अहाँ के छी? नगदिए नहि छै सब नहि चीज। जानै छी तऽ नहि बाजू ने तऽ मुँह में हाथ दे, बुझली? तऽ ओहि काल में क्या था? हाँ, ओहि काल में कथी? साकार नहि है बुढ़बा। सकार नहि छी। मान लो कि हम सकार नहि छी, एकर मतलब कि हमरा बेटी के अहाँ एना के मारबै? किया नहि मारब? चुप छी तऽ अहाँ एते अथी करै चलबै? की कऽ लेब? आँय? की कऽ लेब? की कऽ लेब? की कऽ लेब? की कऽ लेब? कहू ने, की कऽ लेब? हाथ की नहि कऽ लगा लेब? सकते हैं। हाथ नहि लगबै, आँ? हाथ के पैर लगायब, सकारने छी। कहि देली हन हमरा पर एते अत्याचार केली, हम बर्दाश्त केली अहाँके, क्योंकि हम अहाँके पुतहु चली घर के अच्छी ते दुआरे हमरा जे करे के करू। हाँ। हम बाप के तोरा बाप आरती पर उतार हाथ दियौ। नहि उठा सकै बाप छियै। के आरती उतार दियौ तोरा। अहाँके की बुझा बुझ हाँ? पड़ैया? अब उर्वा पैर हाथ जान दियौ, आ ना। हे, आ ना पैर हाथ छोड़ू। जान दियौ। बेटा, जा तऽ दही अहाँ नीक से। जकाँ निर्लज हम नहि छी। हाँ। लाज तऽ अहाँ अहाँके जकाँ दिअ। निर्लज नहि छी। बेटी जनमैली, हमरा बेटा के माथा पर थोप देली। और एक छी कि कथी छी? जब कला चलै छी। छी, जब मना चलै करिए, छी। मना करिए। आ कथी मना करतै? कथी ने मना करे? सामने में देख रहा है। कथी? हाँ, देखतै। बाबू। बेटा के जे जे हम करै से करतै। एकरा दुनू माय बेटा के ओना अहंकारी नहि टूटते। एकरा की बुझि पर आबै छै कि जे बेटी वाला के खाली बियाह कराबै छै, बेटी दिया आबै छै, कोनो बेटी के बेच नहि लेले छलै कि जे कोई मारि देतै तऽ करतै। चलो तऽ समझाइ छियै थाना के आब सहारा लै लए। जेहने संस्कार देने रहता। चल। हम जेल नहीं जाना चाहे छी। जेल नहीं जाना, जेल सड़ा देबो तोरा दुनू आदमी के जेल में। रहबे करतै। मोटरसाइकिल है ना? हैं? दहेज के चुप छियौ, बेटी के समझा बुझा कऽ कि नहीं बाबू की हेतै, सब सम्हरि जेतै। हैं? नहि बाबू, हम मुँह बंद केने रहियै ने। जेल जेबही तऽ तोरा पास आइ तऽ हम नहि एतियै तऽ मारिए दैतौ तोरा। चल चल चल। बाबू, मारि दे तोरा दुआरे। समधी, सुनू ने, देखियौ अहाँ तऽ तमसा गेली। अहिना होइत रहै, तमसा गेलौ। अहिना होइत रहै। नहीं तो अहूँ के छोटका समधी यहाँ गरमा गेलखिन, देखिए। तोरा पर जान मारऽ के केस करबो हम। देखलियौ, देखला तो हैं? आ जते हम मोटरसाइकिल में देबौ ना, तते थाना पुलिस के खर्च कऽ के दुनू के जेल में सड़ा देबो हम। कोनो जरूरी नहि छै। कोनो समधी, जरूरी नहि छै। कोनो जरूरी नहि। हमर बेटा कमा के लऽ लेती की कमा के कमा के लऽ लेतै। अहाँके इज्जत हमर इज्जत भेलै कर, हमर इज्जत अहाँके इज्जत भेल। बाबूजी, इज्जत। देखियौ, हम गोर नहि लागले, भूल गेलै। बाबूजी, गोर लगै छी। हाँ, नमस्कार समधी, नमस्कार, नमस्कार। चलू चलू चलू। चलू। देखियौ, ओनाहिते भऽ गेलै अपना सबके तनी नहि मनी होइत होतै रहै। आइ चलू। काल्हि। अगर आदमी के जखनी अकल खुलि जाइ छै ने, समझदार भऽ जाइ छै, तऽ ओहिसँ बेरके किछु नहि छै। आब एकरा सबके अपन औकात पता लागि गेलै। की कहै छी कनिया? नहि किछु कहै। चलू ने। खाली दाल, दाल राहड़ी के दाल कऽ देबै, भात आ आलू के आ परोड़ के तरुआ कर देबै सब। समधी भाई साहब। नहीं, नहीं, तू चल। सब आदमी खाना खा ले। नहीं नहीं, तू चल ना। बाबूजी, देखियौ देखियौ देखियौ। नहीं, कोन ठीक छै? आइ मना के तू रखै छह, काल्हि भऽ कऽ अहाँ ओहिना करबै? नहि हैं? करबै, ना, दुनू नहि माय करबै। बेटा मिल कऽ नहीं, नहि नहीं, विश्वास कनिया, नहि छै एकरा पर, कोनो कनिया, विश्वास नहि। बाबू के लऽ जा। हमरा बुझाइ छै समधी हमरे जकाँ बीपी के प्रॉब्लम यऽ अहूँ के। बेटी के डोली आबै छै बाप के घर से, लेकिन अर्थी निकलै छै ससुरारे से। देखियौ, अगर मारियो कते देतै ने, समझदार। मारियो देतै ने, एकरे घर से अर्थियो हमरा निकलि जेतै ने, तऽ हमरा खुशिये बनतै। सीखू कने कने, सीखू की कहि रहल है से से। तऽ बड़ संस्कारी छी, बड़ संस्कार। चल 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 बाबूजी, खाना पीना खा लेब तब जाब। एकटा बात चेतावनी दह अहाँके ओहिठाम तऽ हम अब अंजल नहि कहियो करब। ना ना। हैं? चलू ने, चलू चलू, खाना खा लेब कनी। चलू चलू समधी। बौआ, सोचलियै किछो भऽ गेलै किछो। सुन ना। हम की जान गेलै कि बाबू के संग एहन लऽ के कर, हो गया मैट्रिक पास छौ ने? हाँ, कहुना कऽ के एकरा आङ्गनबाड़ीमे नौकरी लगबाबै छी आ जे पाइ कमा कमा आनतौ, ओहिसँ बुलेट कसबैए। लेकिन एकरा की बुझाइ छै? एहि माहे नाक छुइए तऽ सोझ भऽ के नाक छुइए, नाक तऽ छुइके छै की। लेकिन मारा पीटब नहि, एक बेर देख लेलकै हन। आ, प्यारे फेर केस फौदारी कऽ देत। तऽ ठीक है, ठीक है। और चल। हमरा तऽ डर होइ, मौगी मेहर कोनो केसमे जेल जाइ छै ने, ओकरा किदनी बड़ा मारै छै, खाली पिछुआरे पर मारै छै। हमरा तऽ हुना बीपी के प्रॉब्लम ओनाहितो यऽ। दहेज लेना देना दोनों कानूनी अपराध है, बुझली? ओकर तऽ और कानूनी कार्रवाई कर दो। चल चल ना, तरुआ खाइ नहि देबै हमरा।